आज्ञा बुढ़वा नहीं एलौ आ कहाँ एलै अखन तक? तऽ एक भरे कतऽ पठा देलियै? हम पठैली नहीं, कहल के हम कनिया हम जनिया जथी जरना सब आनि के लबी छी कहल के। ओकरा टाइम पास में बुढ़वा के निमन लगे, बैठल बैठल जे खाय ले भेटी है ना, काम धंधा ने करे है आ झूठो के खाय ले। अब अहीं के तऽ बाबू है, आय कहै छी से। तऽ कह नहीं बाबू होय तऽ है। कथे मारती उतारि दिए। कह नहीं होय है, आय डांटो नहीं होय है। तऽ कथी चुपचाप करी? बैसल रहे, कुछो 3 दिन करतै तऽ से हाथ नहीं। तोड़ि देने रही, आब कथी कहै छी? 3 दिना रहिए डेंग उखाड़ि देने। मुँह आ कान तैयो घसता बुढ़वा के तऽ। छिच्छा हेबे करे जे ओहने करतै, काम ने धंधा करतै आ बैठ कऽ खाली फुरमबैत रहतै। हाँ। एक भोरे गेलै जरना लाबऽ लए, ओकरा बुते जरना हो लायल होतै, या तऽ बैठ कऽ दूरा दरवाजा पर काम पड़ले है। दूरा दरवाजा या कते काम पड़ल है, सब सूखि गेलै, एकरा सबके नहि करे पड़तै अगाड़ी। खाय ला जे मांग मांगत ना तऽ अब तो देरी छोलनी धिपा देब आ लोल पा दागि देब। हाँ, सीधा ओहन करऽ बूढ़ पड़तै। बुढ़ाउस नहि निमन लोग है, दोसर घर में की बूढ़ है? 3 दिन हार रहिए डेंग उखाड़ि देने, आब जे मन तम से हम टांगे तोड़ि देबी। हाँ ओकर नौकर छी खाली, कनिया ई लाउ कनिया उ लाउ, आइ आबुक ने हम कथी कथी लबै छी, ओकरा मूड़ी पर बजारै छी। तो भूखो लागि गेल यऽ। कनिया भात केलकै कि नहि केलकै? बाप रे, आब चलू नहि सकै छी, अवस्था बुझाइए। हे भगवान, आब बेसी दिन नहि बाँचब। कनिया कथी कनिया चलि एलियै? एते देर कहूँ लगले आदमी के? आइ दुनिया भर के काम दूरा पर पड़ल है, या तो काम पड़ल है अहाँ के, दिन भर खाली घूम फिरे करते मन लगत रहे ना। कहाँ घूमैया गेलियै? गाछी पर, अपने गाछी पर कहलियै कनिका जरना लऽ लीजिए। जरना ई कोन हिसाब से अहाँ के जरना लगे? काम चोरी करे छियै आइ, बच्चा बच्चा एतने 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 ठुट्टा ठुट्टा जरना लबै छियै, कते दिन चलते उ? आब की करिए, बूढ़ पुरान भेलियै, जतबे सकबै ततबे करबै ने। तऽ जतबे अहाँ बूढ़ पुरान छी ने, जतने बूढ़ पुरान बाजै ततने बाजू, ओहिसँ बेसी नहि बाजू। गे की भेलो बुढ़वा एलो गाय? हाँ या आउ ना, देखू ना कते बड़का काम कऽ के आयल है। कथी भेलैया? बौआ रू, कनि उतार न रू। कोन बड़का पहाड़ के बोझ से तोरा उतारि दिया? धर नहीं एना के एना के धकल के धऽ दह ना गर्दन है के कथी है तोरा? एक भोरे जाय छा, एक बाजी हाथ रहिया तोड़ देने, डेंग तऽ नहीं याद पड़ल हैं? अपना घर में बैठबा, अपना पोता पोती के खेलेबा, तऽ दुनिया लोक में जाइया ढुसि लड़ल। रे कतऽ हम गेलियै दुनिया लोक लग? कतऽ कतऽ तोरा जरना लाबऽ ला के कहलका? आँय, ढेंग सब दूरा पर पड़ल है, कुरहरि मांगतह पुतोहु से, जरना चीर दीतह कने तऽ छलियै? बिछऽ ला जाइया, बिछऽ ला भिखमंगा जकाँ जाइया। हमर बुद्धि झर्रा फटते एहन उम्र में आब। ए एहन झगड़ा लगल है, लुती लेसल है, ककरो घरो छाड़ि दीते सेहो नहि होइए। निकम्मा केहन निठल्ला भऽ गेलै, जेना मतारि मरि गेलै तऽ नहियो टंगरियामे चलि जेतै ना। बोझ बन के रहल है। खाय ला मंगया तऽ लोल धिपा कऽ दागू नहीं देबा के, खा खा जो ना के जकरा काम के तकरा काम से खती। कोनो करे तू सब हमरा जस नहीं दे छा बदला के ए जे जस में बूढ़ भऽ गेला, नाक लगले। बुझाय कतेक बड़का काम क के एलखिन, जस दियौ हे। कथी, कोन आरती संपत्ति? उतारू, माला हैं? लगाओ। कोन संपत्ति तू हमरा दैये देने छा? हैं, एगो जमीन, एगो जो घर अपने हम बनने छी। अरे लोग के तो ओहो नहीं रहे छै, जो हम तोरा सब ले छोड़ के गेल छी, बुझली? ये तोर के चाट न जा पेटकुनिया ना, भात रोटी खेनाइ छोड़ दा, जमीने चाट कमाइ ले। कनिया कमाइ भूख लागल ये, भात दऽ ला। या करती न है देबक, देखै छियै के दैये, कोन बाउ दैये ओकरा कमाइ के खा। देखै छी केना खाइ छी अहाँ। पहिले दूरा के काम खत्म करू, ताहिके बाद अहाँके खाना मिले। जाउ, बात करै है तो दुनिया भर के काम पड़ल है, तो काम के करतै? के कोई हमर बात नहीं सुने, केकरा कहू हम? हे भगवान, के दिन सब आबि गेल। बेटा तऽ बेटा, पुतहु दुओ सब मिलके हमरा दशा करैए। भोर से भूख लागल ये, कहलहुँ खाइ ले दे। एकरा सबके काम होबाक चाही। आब हम की करबै? जतबे सकबै ततबे करब ने। काका जे लिखल ओ काका। अरे बौआ, तोरो कोनो काज सब करे के तऽ कह, हम कह देबौ। नहीं, तोरा अथी कहे आयल छलियो। कथी? बुढ़वा पेंशन रुपया मिले सबके। पेंशन मिले है? हाँ। आइ दै छै? हाँ। रो हम केना जेबै? हमरा सबके कभी उल्टे कार्य बात कहत जे नहि देबो, छोड़ि दे बुआ, हमरा नहि चाही वृद्धा पेंशन, भऽ गेल जो। जा ना जल्दी। छोड़ि दे, नहि लेबै हम। कहले चला पैसा देता। नहि रे बुआ, नहि देबो, जो। कथी भेला से? किछु नहि भेलिया। कथी कहलिए चला पैसा देता ना तो वही कैसे हमरा एन चला खइह। तोरा आरे जाके हां चला हमरा एन रहिह। कथी भेलैया? कथी हल्ला है? कथी भेलै कथी पीपी? भेल? क्या कथू? कथी कहले हमरे ओहिया खैया? तू ओकर भार समटबही या अपना बाप के तऽ मारल ही ओहिना कऽ कऽ ओकरा केना लऽ जाइ छी हैं? तोरे बाप के कहा अपना बाप के दुख लगे। कथी लए आयल छलै से पहिले कह, घर फोड़ला कहिया कही ना कही नहीं। बुढ़वा पेंशन वाला रुपया मिले भत्ता। ये भत्ता? हाँ। एतै पर तू पोल्हाबऽ आयल छलियै? हाँ, हम कहै लए आयल छली। कहै लए दै छियै हम, आ तू ओकरा पोल्हा कऽ लऽ जाइ छी। जल्दी कऽ, कतऽ भेटै है? हाँ? कतऽ भेटै है? स्कूल में। जो निकाल। बाब सुना ना, बाप छोड़ दो चलो ना, कनिया खाना उठेतै खाने ना। चलो, छोड़ दो। नहीं नहीं कनिया, हमरा भूख नहीं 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 नहीं, चलो ना खाना खाने चलो चलो। देखो हम बेटा के काज बात कऽ नहीं के करते। हम अब काम तामस कऽ से के निकल आबै। जाए बोल है। हा, आ खाना बनल है खा ला। हाँ। आ दुनू गोरा चलो ढौआ लऽ आ। हाँ। चल ने बड़े काज बाकी सब काज पूरा कर। हम अपने कऽ लेब ना, बेटा छथि में बाप काम करते। उठा। चलो उठो उठो। उठ। एक तामस पे कहाँ जाए? हाँ, बुढ़बा पेंसिल लऽ कऽ चल। आ तब हे एहि पर से एगो छपरी दऽ देबै, गाय हे ओहिना बहरा मे। चल जल्दी से खाना उना खा ले, आ लगा दियौ तरुआ तरुआ छानू। आब कते मुश्किल छै, केहन जमाना एलै। खाइ ले मंगै छलियै तऽ खाइ ले नहि दै छलै, काम कर, एना कर, ओना कर। आ जब पेंशन पाइ आबै वाला बात भेलै तऽ बाप रे, घी लेबऽ के मोटा। ई पेंशन नहि ने छियै, ई तऽ टेंशन छियै। हम बात बुझै छियै ने। कते काल गेला भऽ गेलै, अखन क्यों तोरी नहीं एलै? कहाँ एलै? अबितै तब ने। हे एते देरी बुढ़बा के की ने, सुनू ने, आ बुढ़बा के औतै तऽ ओकरा कोल्हा के लऽ लेब ढौआ, आ ओकरा कते रंग के घर में चाउर नहीं, दालि नहीं, सब भरि लेब। कमती में ओहो ढौआ से तऽ घर चली है। हाँ, बुढ़बा के खाय पीबा ला कनि दऽ देब। हैं, एबे ने करी। कखन एतै बुझाइ ओंगी ओंगी। बौआ। बैस। गे गे बैठक दही ना बाबू के गे, ओना कतौ भेलै रहतै। बौआ, बैठक बौआ। बोरा उरा दही ना झप दब रानि कऽ। भेलै, छोड़ ना। बैठ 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 बैठ। देख, कतबो किछु होइ है तऽ पुरनका चार पथ होइ होइ है कि नहि होइ है? हाँ से तऽ बात तो तऽ बाप छै। पिती बाप भेला, तो तऽ बाप भेला तऽ तोही सबटा बुझै छहो। हैं, केना की रहल रास्ता में? तऽ कोनो दिक्कत तऽ नहि भेलो? नहि, एते बढ़िया तरुआ बघरुआ खिएने छला ने हैं हैं से हमरा एकदम पूरा नींद आबै छल, ओतऽ लाइन में रहऽ पड़ल। तखने से हम कहलियै, आइयो है तरुआ तरुआ बनेने है। हाँ, ये। रातिमे आ सुनू तरुआ। ना, एगो अमोट जे है, हाँ, हाँ। अमोट के घोरि के धऽ देबै। जितिया लक्षी आयल है, कनिक बेर लऽ लेब। जितिया तऽ आबि गेलै। हाँ। तऽ जे है बाकी से एकरा खिया देब। हेतै। अब अमोट खा लिअ, बुझला? आ दूधो राखने छी, दूध पीते तऽ ताकत हेतै ने, बुढ़ारी में हड्डी मजबूत हेतै। नहि कनिया, आब कैल्शियम। हम सब की पियब? तोरा सबके अपन खा। अच्छा। पियब। ठीक है, कहलियै हँ कथी? आँय? कते रुपया भेटल? देखिए बाबू, कते से रुपया? बुझले बात छौ, सब महीना जते मिले ओतबे मिलते। 12,000 भेटल? हाँ। देखिए सुन। कते कते देने हैं, देखिए। 12,000 में 1,000 तू पकड़ खर्चा राख ला, सिगरेट बीड़ी ला। हाँ हाँ हैं, आ 11,000 दऽ तऽ हमार कोन के कर्जा वर्जा है? घर में अन्न पानि नहीं है, आ तऽ घर में तऽ तहूँ रहै छा, रहै छा कि नहि? दऽ देबह तऽ ठीके होतै। एखन काम काज बंद है ना। बउआ रो, हाँ। 1,000 राखि के हम की करब? ओहो लऽ ले ने, 12,000 बड़ो काज हेतौ। हाँ तऽ कऽ ठीक लिए है। कनिया। हे? से हेतै माँ, जे जे जरूरत काम- पड़तै तऽ अपन लऽ लेतै। मंगिया 5-10 रुपया देबऽ खैनी बीड़ी ला, ओहि ला ने कोनो बात। हाँ। देबा दादा। की जमाना आबि गेल। ले बौआ ले, आब जे जरूरी हेतै तोरे सबसे मांगऽ पड़तै, आब की करू? हाँ, जे जरूरी तऽ हेतै तऽ दैये बेटा देतै छियै ने। हम तऽ मंगबहो ककरा? जा रे, ला 10 रुपया ताबत राख, से खैनी तनी खा लिया। चल उठ उठ ना, या एको गो तोरा नहिरा ला नहि देबौ से कहि दै छियह। तऽ हम कहाँ कहै छी नहि? हाँ, घर में राशन खत्म है, राशन भरी है। ले धर गे, 500 हमरो दऽ दे ना। 500 रुपया लगे। बुढ़ा बुढ़ा के भाई मार। 200 रुपया लियौ ना, हम तऽ लाउ ना। अब मार कतो मारबो, मुंह फुला। 200 रुपया लियौ ना। बुढ़बा ही वही 500 रुपया। बुढ़वा से मंगा देलहुँ तऽ बुढ़वा देतौ अथी कऽ हमहूँ 500 आ रुपया खाय लए दियही 4 दिन पर, 4 दिन पर कहै छी। अखन कथी करू? काम करऽ भेज दू? नहि। दूरा में। नहि नहि, अखन अखनी कम तो अखनी नहि, 4 दिन के बाद। बाबूजी, बैसू ने, हम अबै छी कनि। हेतै खाना ताना के तैयारियो करऽ के है ने, तै लए। एते कनिया जा, केहन दिन आबि गेल। एक बुढ़िया मरि गेल, जो बेटा अपन है सेहो हमर नहि रह। पैसा के लोभ में आके हमरा ई दशा। काज नहि करै छली तऽ हमरा दिन राति मारै छल। आइ पाइ लऽ के एली तऽ हमरा पाइ बाप किए ओकरा कोनो मतलब नहि। पाइ चाही पाइ। केहन जमाना! भगवान से बढ़िया हमरा उठा लेत। नमस्कार। अपने सब देखै छियै, एहन एहन घटना अहाँके अक्सर गाममे होइत रहै छै। ई कॉमेडी अपने सबके केहन लागल? आ ई जरूरी नहि छै जे हमसब एहन कऽ कऽ देखेलहुँ तऽ अपने सब सेहो गाम घरमे, अपन समाजमे, अपना घरमे इएह चीज प्रयोग करी, बिल्कुल नहि। माय बाप आखिर सबसँ बड़का धर्म छै जे कतहु जायब, काशी, प्रयाग, कतहु जाउ अहाँ, मथुरा, लेकिन माय बाप एहन सेवा जे करबै तऽ ओहिसँ बेसी धर्म कतहु नहि छै। ताहि दुआरे अपने सब सेवा ससुरखामे लागल रहू आ ई पेंशनके भरोसे बाप मायके खाय लए नहि दियौ। अहाँके पोसि कऽ पालि कऽ नमहर केने अइ, ताहिके लेल अहाँ एकटा वरदान बुझू जे हमर एकटा वरदान अइ माय बाप, जे हमरा एतेटाके पोसि पालि कऽ बनेलक। आ ई करू। ई कॉमेडी अपनेके केहन लागल? आओर एहि वीडियोके अपने जते एकर नकारात्मक पक्ष छै, ई पक्षके छोड़ि कऽ सकारात्मक जे पॉजिटिव पक्ष छै, तकरा सबमे ध्यान देबै। आओर कतहु भी हमर अहाँके गाँव घरमे एहि तरहके बात सब घटि रहल छै, ओहि चीजके बन्द करैके कोशिश करबै। और ई वीडियो नीक लागल है तऽ जरूर लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट और बेल घंटी के जरूर दबाएब। और इनका जे देखलिए कि मतलब एते दुख अहाँ जे ई वीडियो में देखलिए दुख, उ दुख देख कऽ हम अपन मतारि बापके कते दुख होइए, उ सोचि के अहाँ सब ई सोचब कि उ चीज हमसब उ गलती कहियो नहि करब। ये जानि यानी कि हमसब कॉमेडी करै छियै आ ई कथा तऽ काल्पनिक होइ छै, कतहु किनको से मेल खा सकैए, तऽ ई एकटा संयोग योग मात्रे मात्र भऽ है। सकैए। एकदम। हँ, तऽ एते कहैत बेस तऽ नमस्कार।